तऽ अहाँसभ सँ आब जेना गप करबै तऽ एहिमे अहाँसभ एक्चुअली थर्ड जेनरेशनके आब धीरे धीरे देखबै आओर देख रहल छियै। थर्ड जेनरेशनके की रोल छै, स्पेशली ओहन ठाम जतऽ कि हसबैंड वाइफ जे नया नवका जेनरेशनके छै ओ हिन्दीमे गप कऽ रहल छै मानि लिअ, तैयो चूँकि थर्ड जेनरेशन हमेशा अपन बच्चा सबसँ मैथिलीमे गप करैत रहलखिन हेँ, तऽ हुनकर सबके की रोल छै, केना ओ सब अपना तरफसँ ई मेक श्योर करथिन कि जे अगिला पीढ़ी आबि रहल छै, तेसर जेनरेशन जे बच्चा सब छै ओ सब मैथिली बजतै? हसबैंड वाइफ हिन्दीमे बाजि रहल छथिन, हुनका सबके मैथिली अबै छनि, लेकिन तैयो मानि लिअ हिन्दीमे बजै छथिन, ताहि चलते बच्चा नहि सीख पाबि रहल छै। लेकिन चूँकि अहाँ सब सेहो घरमे छी, तऽ अहाँ सब अपना तरफसँ की एहन कऽ सकै छियै ताकि ओ जे नवका बच्चा छै से मैथिली बजतै? नहि दी, तऽ हमरा पर बीतल अइ, किएक तऽ हमहूँ सब जहन बियाह केलहुँ तऽ हिन्दीएमे बाजऽ लगलहुँ। तऽ हम भागलपुरसँ छी, ई मिथिलासँ छथिन। अहाँ भागलपुरसँ छी आओर एहन बढ़िआँ मैथिली बजै छी? तऽ कनि फर्क छलैए, लेकिन सएह भेलै, आधुनिक बनऽके प्रयासमे लोक हिन्दीमे गप केलियै शुरूमे। चूँकि पारिवारिक माहौल एकरा सबके भेटैत रहलै, पटनामे छलियै, तऽ ईसब अपन अंगिका मैथिली दुनू बजै छथि। अरे वाह! नानी सङ्गे अंगिका, दादी सङ्गे मैथिली, दुनू अबै छनि हिनका बाजऽ, दुनू बहिनके अबै छनि। तऽ हमरा बहुत प्रयास नहि करऽ पड़ल, अपने सिखलक। लेकिन हमर कहब इएह जे कोनो भाषाके बढ़बऽ लेल ओकरा संवाहक या संवर्धन जे हुए, दुनूके लेल अहाँके खुद प्रयास करऽ पड़त, बाजऽ पड़त, चाहे ओकरा बढ़बियौ आगाँ जतऽ अहाँ लऽ जेबै। घर शुरुआत घरेसँ करू, बजियौ अहाँ घरेसँ। तऽ ई तऽ बेसी बढ़िआँ बाजै छथि, छोटकी कनि कम बजैए, तऽ ओहो आब कोशिश करै छै। ओहो बुझलकै आब, महत्व बुझलकै अपन भाषाके की छै, तऽ आब ओहो बजै, दुनू भाषा बजै, दुनू बहिन, दुनू बेटी। बहुत बढ़िआँ। मतलब अहाँ भागलपुरसँ छियै, एहन बढ़िआँ मैथिली अहाँ बाजि रहल छी, हमरा तऽ एहिके चूँकि पढ़ऽके कनि इच्छा छलए, मैथिलियो पढ़ै छलहुँ, हिन्दियो पढ़ै, अंग्रेजी नहि पढ़ै छी, तऽ तैँ एहि लऽ कऽ हम बाजि रहल, कनि मनि लिखियो लै छी। बहुत सुन्दर, बहुत सुन्दर। थर्ड जेनरेशन हमरा एकटा पॉइंट छलै जे हमर जेना भतीजा सब भेलखिन, चाहे जे छोट बच्चा सब आबि रहल छथिन, तऽ हम बहुत एफर्ट देख रहल छी पेरेंट्स के लेवल पर। मतलब हमर कजन जे भेलखिन, जेना हमर भाभी बंगाली छथिन, हमर भैया भेलखिन, तऽ मतलब ई एगो कॉमन देखियौ, आगाँ आबऽ वाला समय मे ई सब बहुत कॉमन हुअ वाला बात छै। तऽ ताहि सन्दर्भमे केना हम मैथिलीके बचा कऽ राखि सकबै, एहि सवालके उत्तर हम जानऽके तरफ। नहि, हम अहाँके दूटा एग्जाम्पल देब। एखन हम हिनका कहै छलियनि हेँ जे हमर भतीजा बंगाली ओतबे नीक बजै जते नीक ओ मैथिली बाजि रहल छै। तऽ इंग्लिश तऽ भैया कहलथि जे स्कूलमे सीखे लेतै, इंग्लिश, तमिल, जे भी ओकरा सीखऽके छै, लेकिन भैया हुनकासँ घरमे मैथिली, आओर हमर सबके स्ट्रिक्ट इंस्ट्रक्शन जे हमरा घरमे आबै छी, हमर भैया सब बच्चासँ बात करब, अहाँके मैथिलीएमे गप करबाक अछि। तऽ ई पेरेंट्सके लेवलपर बहुत पैघ एफर्ट भऽ रहल छै। आ दोसर एग्जाम्पल, भैया तऽ बैंगलोरमे छथि, एकटा छोट भाय रहैए पटनामे, हुनका सबके लेवलपर कनि गैप छै। दुनू मियाँ बीबी हिन्दीमे बजै छै, बच्चा जे छै मैथिली सीखै छै हिनकासँ, बड़े दादू बड़े दादीसँ। हमरा बुझाइए कोशिश इएह है कि बच्चाके हम सिखबियै बात। तऽ हम घरमे दियादनियोसँ आ भाउजसँ, जे सब बाहरसँ अयली, सबसँ हम मैथिलीमे बजै छी। बाँकी हिन्दी इंग्लिश जे चलै छै आइ काल्हि, सब पढ़ल लिखल छै तऽ सब भाषा चलि रहल छै, लेकिन हमर प्रयास अछि मैथिली। नैहर जाइ छी तऽ अंगिकामे बजै छी, सासुरमे छी तऽ मैथिलीमे बजै छी, तैँ चलि रहल छै। बच्चा बड़ी दादी बड़ी दादू सब ओ मैथिलीमे गप करै। ई इंडिविजुअल गोर लगै छी। हँ, जतऽ मतलब बाइलिंगुअल पेरेंट्स छथिन, ओतऽ दुनू पेरेंट्स जँ अपना अपना भाषामे कंटिन्यू करथिन तऽ ओ बच्चा दुनू भाषा पिक करतै। हमर अहाँ सबके इंडिविजुअल एफर्ट छै। एकरा एकरा एक्सक्लूसिव कोनो ग्रुपके नहि कहि सकै छी जे अहाँ रिस्पॉन्सिबल छी। जते हमर एफर्ट, भैयाके एफर्ट, बाबा दादीके एफर्ट, सबके इंडिविजुअल एफर्ट छै। रिटेन करबाक अछि तऽ अपन एफर्ट लेबहेके पड़तै। बहुत सुन्दर।